सरकारके योजनाके लाभ भेटैए कोनो? नहि, हमरा सबके तऽ किछु नहि भेटैए, सरकारके किछु नहि भेटैए। एतऽ की की दिक्कत होइए एतऽ रहबे? एतऽ देखते छियै, गलिएमे ठाढ़ छियै तऽ सभटा पता चलि रहल यऽ जे केहन गलीके अथी छै। आओर की कहब, पानि आबैए, ओहो गन्दे आबैत रहैए। ओ जखन पियैके लोक एक तऽ 3 दिन बाद एक दिन पानि आबैए, ओहो गन्दे पहिले आबैए एकदमसँ। विधायक नहि लेता कहियो? विधायक तऽ विधायक केहन छथि, हमसभ देखबो नहि केलियनि हन एतऽ। मतलब सामनेसँ नहि देखलियै कहियो? सामनेओसँ नहि देखलियनि। की नाम है अहाँके? नीलम झा। नीलम झा, अहाँ कतेक दिनसँ छियै? 30 सालसँ। की केना की समस्या सब झेलऽ पड़ैए एहिठमन धिया पुता सब साथे? एहिठमा जहन बारिश होइ छै तऽ पानिमे हेलऽ पड़ैए। सबसँ बड़का समस्या ई अइ, देख नालीके स्थिति देखे रहल छियै। कहै छथिन माछ मारऽ पड़ैए। हँ, तऽ उएह तऽ माछ मारऽ पड़ैए। पानिके स्थिति देखे रहल छी, नालीके स्थिति, गलीके स्थिति अहाँके देखाइए दऽ रहल यइ, सामने देख लियौ, आओर की कहबै। आरो की सब समस्या अइ? हमरा सबके कीचड़मे एकटा कमल खिलाबऽके अइ। हँ, बस एतबे है जे कीचड़मे कहिया कमल खिलतै। कहिया खिलत लागि रहल है? करै छियै, हँ, विश्वास है कीचड़मे कमल खिलतै। तऽ ई कतेक दिनसँ कीचड़, कहियो भेलै जे कीचड़ सुखेलै या फेर अहिना रहै छै? 10 साल भऽ गेलै कीचड़के, आब खिलतै। एखन तक सुखेलै या नहि? नहि नहि, आब की कमल जहन खिल जेतै ने तऽ सुखा जेतै। बड़ा एकदमसँ विदुषी जकाँ व्यंग्यात्मक बात बाजि रहल छथिन। इएह छै मिथिलाके पहचान। आरो जे स्कूल तिस्कुल लऽ कऽ धियापुता सबके अहाँ जाइत हेबै तऽ केना की थाल ताल सब कहलखिन हँ जे एते एते हेलऽ पड़ैया भरि ढार हेक? हाल जे हिल हमसब तऽ जे झेलै छी झेलै छी, केओ एकटा रिश्तेदार नहि अबैया घर पर, कहैया कोन रास्ता से आउ से रास्ता बताउ। आब ढूंढै छियै, गूगल पर सर्च करै छियै कोनो एहन। देखियौ देखियौ, कुमार लड़का कहि रहल छै जे बियाह नहि होइया। भऽ रहल छै, घर घटक नहि आबि रहल छै, की करू हमसब? एहन रोड नहि बता पबै छियै जे एहि रोडसँ आउ हमरा घर आओर हमरा सम्मान दिअ, से नहि भऽ रहल छै। की कहलियै? अबै छी, अबै छी हम। की कहलियै अहाँ? एहि गली देख कऽ हमरा सबके केओ गलीमे नहि अबैए, रिश्तेदार नहि अबैए। एकटा बूढ़ यऽ दुआरि पर, से नीचा नहि आबि रहल यऽ, जे खसि पड़ती तऽ हिनका के उठेतनि? तऽ की कहै छियै जे कए दिन ई खसियो पड़लखिन ने? खसि पड़लखिन ने कए दिन ओ, हँ, हुनकर पैर टूटल छनि। आ देखियौ, हुनकर जे छै से पैर पर पूरा लागल छै ने। एही एही झीलके कमाल छै की? झीलके कमाल छै। झील बिल्कुल नरकमे बुझू जे पहिने कीचड़मे सुअर रहै, आब कीचड़मे हमसब रहि रहल छी, नाली पर चलै छी, कीचड़मे चलै छी। एहि कीचड़के कारण एकटा बहुत बड़का अहाँ समस्या कहलियै जे धिया पुताके बियाह नहि भऽ रहल है ने? भऽ रहल है, हँ। कारण एगो बेरोजगारी सुनल जाइ छलै, आब कीचड़ सेहो सुनल जेतै आइसँ। बियाह नहि भऽ रहल छै, कतऽसँ कहियौ घटक कतऽसँ एतै? ओतहिसँ बुझि जाइ छै जेहन कीचड़मे सब रहै छै। घटक ओतहिसँ आपस भऽ जाइ छथिन। थाल देख कऽ? थाल देख कऽ जे कतऽ रास्ता जाउ, तऽ की करतै? आइ लड़काके नहि होइ छै तऽ लड़कियोके नहि होइ छै। आरो सरकारी योजनाके कोनो लाभ भेटैया? नहि, किछु नहि भेटैया, हमरा सबके किछु नहि भेटैया। की कहलियै अहाँ? सबसँ पहिले जे नेता अबै छथि से कहै छथि हम बहुत सुविधा देब, आ जहन ओ जीत जाइ छथि तऽ एक बेर हुलकियो मारऽ नहि अबै छथि। तऽ फेर प्रचार करऽ अबै छै तऽ ई थालमे नहि हेला दै छियै? ओ एबे नहि करै छै तऽ की हेलेबै? काते काते भगै छै तऽ बीचमे अथिन तऽ ने हेलेबनि। की कहलियै? आब ई भेटलैए जे एकटा शराबके बोतल लाबऽ जाउ तऽ एकटा शीशीके साथ एकटा शीशी फ्री सुनऽमे एलै छै, आ तहूमे अगर कोनो महिला जेथिन लाबऽ लए तऽ आओर 30% ओहिमे डिस्काउंट छै। योजनाके लाभ छै एतऽ, एहि सरकारके ई लाभ छै। तऽ ओहिके फेर मतलब तऽ ओहिके तऽ सब तऽ नहि लाभ उठबैत हेतै आब महिला सब? वएह छै, जते ज्यादा से ज्यादा परसेंट ओहिमे डूबि रहल छै। आब ओहि योजनाके लाभ ज्यादा से ज्यादा एकटा पे एकटा तऽ बंदो भऽ गेल फेरसँ। आँय? फेर बंद भऽ गेलै एखन एकटा। बंद तऽ भऽ गेलै, आब कते दिन बंद रहत, कते दिन बंद रहत से कोनो पता नहि। कहिया ओ फेर निकलि कऽ एथिन आ फेर ओ पिंक गुलाबी चला देथिन। एकटा एखन अहाँके सरकारके तरफसँ घोषणा कयल जा रहल छै जे 2100 रुपया समथिंग देल जेतै महिलाके। कोनो अकाउंट नंबर नहि ककरो लेल गेलनि हेँ, ओ घरे घरे लोकके ढूँढि ढूँढि कऽ एकटा कार्ड पकड़ा देलखिन। लेलखिन हेँ आ कोनो अकाउंट नंबर नहि किछु नहि लेलखिन हेँ। सबके घर घर हाथमे राखै हेथिन ओ सबके, जहन जीत जेथिन तहन। तऽ पुछलियै नहि जे हेलीकॉप्टरसँ अहाँके खसा देबै की पैसा? खसे हँ, वएह नोट खसेथिन, हेलीकॉप्टरेसँ खसेथिन ओ नोट। तहिना सोझे एकटा कार्ड पकड़ा देलखिन ओ 2100 के। स्कूलके की व्यवस्था छै धिया पुताके लेल? स्कूलके कमसँ कम 3 किलोमीटर जाय पड़ै छै बच्चाके, कमसँ कम 3 किलोमीटर। छोट छोट 5, 4-5 सालके बच्चाके चलि कऽ जाय पड़ै छै। तहूमे डर छै, ओहोमे डर छै। पटरी लऽ कऽ कतेक एक्सीडेंट भऽ रहल छै, ट्रेनसँ एक्सीडेंट होइ छै, कटि जाइ छै, कतेक दिक्कत छै। आ माय बाप पहिने ओकरा आधा घंटा लऽ कऽ जाइ छै, आधा घंटामे रिटर्न होइ छै। फेर इसकुलके जहन छुट्टी होबऽ लगै छै, फेर माय बापके आधा घंटा जायमे लगै छै, आधा घंटा आबऽमे लगै छै। 2 घंटा माय बाप पढ़ै छै अपना बच्चाके साथ डेली, तकर बाद बच्चा सब कहुना कऽ पढ़ि रहल छै, से हाल छै। रेलवे लाइन छै ओतऽ फाटक, ओहूमे बहुत दिक्कत होइया? बहुत दिक्कत छै। बीचमे जे रेलवे लाइन छै, बहुत दिक्कत छै। नजदीकमे इसकुल कोनो होबाक चाही जे कमसँ कम छोट 5वीं क्लास तकके बच्चा जे छोट अपन इसकुलमे 5-6 मिनटके दायरामे चलि जाउ, इसकुल जाकऽ पढ़ि कऽ आबि जाउ, एते तऽ हक होबाक चाही बच्चाके, से नहि भेट रहल छै। सबके अपन अपन एतऽ दुःख छनि, दुःख छनि। आ दुःख एहन जे सड़क एकदम मूलभूत सुविधा जे एकटा नागरिकके अगर देशमे ओ रहै छथिन तऽ हुनका ओ सुविधा भेटबाक चाही। कोनो ई सब सरकारसँ हाथी आ घोड़ा नहि मांगि रहल छथिन। लेवल तऽ बिहारसँ दिल्ली आयल छलियै। बिहार बढ़िआँ की बात। दिक्कत छलैए? सुविधे लेबऽ आयल छलियै। शहरमे जाइ छी, रोड हेतै, रोजगार हेतै, सब चीज हेतै, तब तऽ वएह छै। लोकके पानिओ पर, पानिओ पर आफत भऽ गेलै। रोड आ नाली कतऽसँ हेतै? तऽ ककरो कालके मोन तऽ दुखी होइत हैत जे बेकारे एलहुँ। बेकार गाँवके लोकसँ से बदतर जिंदगी हमसब जी रहल छी। ई गाँव गाँवमे एते एहिसँ ज्यादा साफ सुथरा छै, ओहिसँ ज्यादा साफ सुथरा गाँवमे छै आर एतऽ तऽ एकदम कीचड़मे जी रहल छी हमसब। जाहि सुविधा लए आयल छलहुँ हेँ, एतऽके कमाइ एतहि गेल। गाम किछु नहि पहुँचल। गाँवमे किछु नहि पहुँचल, जिंदगी ओतहि गेल। तऽ आब तऽ धियो पुता सब ओतहि रहत। हँ, आब देखियौ कि आइ ततऽ जाबे रहब ततऽ इएह चलत। एगोटा कहि रहल छलखिन हेँ जे बाबूजी कहले तऽ घर द्वार बेच कऽ गाममे लऽ जायब आब। आब सएह करऽ पड़तै। गाममे मेरे मोनेमे रहि गेलै, इएह बात छै। तऽ एखन देखियौ, अपने सब चोटके बात कऽ रहल छलियै, खसऽके बात कऽ रहल छै। छथिन अपना साथे, हिनका एहि रोडके ई छै करामात जे हिनका एहिठमन लागल छै। तऽ कहिया लागल चोट? 4 दिन भऽ गेल। 4 दिन भऽ गेल ने? तऽ 4 दिन भेल तऽ केना कऽ खसलियै? आगामे पैर बैलेंस बिगड़ि गेलै। तऽ पहिले तामस केकरा पर चढ़ल? अपना आप पर कि नीकसँ नहि चललहुँ, या फेर सरकार पर कि जे विधायक पर रोड नहि बनेलक? सरकार पर चलल एहि दुआरे जे हमर हस्बैंड 1.5 सालसँ बीमार छथि, पैरालाइसिस छथि आ हुनका लऽ जायमे, लऽ आबऽमे हमरा कते दिक्कत भऽ रहल अइ से हम जानै छियै। कोनो गाड़ी नहि आबि रहल छै, कथु नहि। गोदीमे उठा कऽ हमर लड़का रोडपर लऽ जाइए तऽ जाकऽ हम हॉस्पिटल जाइ छी। तऽ फेर हॉस्पिटल कतऽ जाइ छियै? नीक सुविधा भेटैया ओतऽ? जी नहि, प्राइवेटसँ इलाज करवा रहल छी। कोनो रोजगार नहि अइ, किछो नहि, आ प्राइवेटसँ दिखवा रहल छी सब। तऽ जहाँ ई दिल्ली सरकार बड़का बड़का दावा करै छै जे सरकारी अस्पताल, मोहल्ला क्लिनिक, तऽ फलना चिलना ई ओ, तऽ ई सबके कहियो कोशिश केलियै जे ओतऽ जाइ आर काज भेल हुए? आब ओतऽ जाउ, 4-4 घंटा लाइन लगाउ, नहि लऽ जायके सुविधा। ओ बहुत परेशानी छै, कोनो चीजके सुविधा नहि छै। ओहि दुआरे नहि जा रहल छी कतहु। सुविधा छैहे नहि तऽ जा कऽ की फायदा? सुबह जाउ, रातिमे आउ। ओहि दुआरे नहि जाइ छी। तऽ फेर केना की घर दुआर फेर केना चलैत हैत अहाँके? वएह पहिलका जे सेविंग वेविंग छलए, किछु अपन एम्हर ओम्हर कऽ कऽ कोनाहु चला रहल छी, खर्चा कऽ रहल छी। तऽ ओहिना अहाँके जीवन यापन भऽ रहल अइ। तऽ फेर एतऽ आरो देखियौ, एकटा नया दुःख भेल अहाँके पैरमे जे दुःख तऽ पहिलेसँ छेबे केला। आरो धिया पुता सब जे छथि से सब पढ़ै छथि? पढ़ै छै, दुनू बच्चा पढ़ि रहल छै। पढ़ि रहल छै। बड़ा दिक्कत छनि हिनकर, परिवारसँ लचरल छथि, स्वास्थ्यसँ लचरल छथि। जे सरकार ई दावा करै छै जे दिल्ली जकाँ स्वास्थ्य कतहु नहि छै, एम्सके लऽ कऽ ई अहाँके एतहिके जे मुख्यमंत्री छलखिन हेँ पहिले केजरीवाल, से अहाँके कोसने रहथिन जे ओतऽसँ बिहारसँ लोक एतऽ आबिकऽ इलाज करबै छै कि हुनका ई नहि सुझै छनि जे एतहि रहि रहल छै, जे हमरा एतऽ वोट जे दै छथि, जिनकर वोटसँ हम जीतै छी, हुनकर सेहो इलाज नहि भऽ पाबि रहल छै। तऽ फेर केना कऽ ओ दावा कऽ देलखिन जे ओतऽके लोक आबिकऽ हमर इलाज करा रहल अइ? एतऽ जे अहाँके वोट दऽ रहल अइ तकरा तऽ पहिलो सम्हारक चाही। ई जे छै से बात बड़ा हँसी मजाकके तौरपर चलि रहल छलै। बहुत नीक एहिमे बात भेलै, सब समस्या निकलि एलै। ई बजलखिन एना एहन बात छलैए जे गम्भीर कऽ देलकै सबके। एतऽ जते गोटा ठाढ़ छियै घरमे, जे हिनका हसबैंड छनि से पैरालिसिस के शिकार छथि, पैरालाइज छथिन। ओ छै ने अपने जाइ छथिन इलाज कराबऽ लेल कोड़ाके उठा कऽ। पैरमे चोट लागि गेलनि, चोट लगने एहि लए कऽ कि रोड खराब छै। इहो खड़ा छी तऽ हमसभ अपना पैसा सब मलबा भरेलियै। इहो एतऽ खड़ो होबऽके जगह नहि छलै, एतेक पानि छलै। हमसभ अपना दिससँ पैसा लगा कऽ तहन खड़ा छी। सब किछु देखियौ, कहि रहल छथिन जे कनि कनि चलबऽ लए कहलकै ने हुनका सेहो जगह नहि छै जे चला सकी। अहाँ सब गोटे कनिक जे साथे आबि जेबै ने तऽ हमरा बात करैमे कनि बेसी सुविधा हैत। तऽ की कहलियै अहाँ एखन? एकटा चीज बहुत नीक अहाँ कहलियै जे मोहल्ला क्लिनिक आब कोन क्लिनिक भऽ गेल छै? आब हो हल्ला भऽ गेल छै, ओ हो हल्ला भऽ गेल छै। ओतऽ दवाइ नहि भेटै छै। ओतऽ अहाँके डॉक्टरके देखा सकै छी, बहुत ज्यादा लाइन लग, बहुत टाइम लगै छै, लाइन लगै छै। दवाइ आ दवाइ अहाँके सभटा प्राइवेटेसँ लेबऽ पड़त। सुविधा किछु नहि छै। जे दवाइ छै सब अहाँ प्राइवेटसँ कीनू, ओहि हो हल्ला क्लिनिकमे किछु नहि भेटत। अहूँ आउ ने, इम्हरे आउ। तऽ मतलब दवाइ तवाइ किछु नहि? आरो जे हॉस्पिटल सब छै सरकारी? सरकारी दिल्लीके कोनो हॉस्पिटलमे दवाइ नहि भेट रहल छै। सबमे अहाँ प्राइवेटसँ बाहरसँ लिअ, हॉस्पिटलमे नहि भेट रहल छै। तऽ फेर बिना मतलब जेना इलाज करबै जाइ छी तऽ ओतऽ एडमिट सब बिना पैरवी पैगामके भऽ जाइए? हँ, एडमिट ओ कऽ लै छै, लेकिन दवाइ हमरा सबके बाहरसँ लेबऽ पड़ैए। दवाइ सबटा बाहरेसँ लिखै छै, लेबऽके भेटै नहि छै। ई हमरा कहलखिन हँ चलू गलिए गलिए ना कचराके ढेर छै आ हम अहाँके देखबै छी। हिनका साथे घुमबै आर देखबै जे की स्थिति छै एतऽके। धीरे धीरे चलू कनि जे कैमरा पकड़ै। कहियौ कहियौ। या ये देखियौ, सारे गंदा भरल है नाला में। हाँ, आगे गेट पर देखो, हे देखियौ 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 की हाल है। कन तऽ ई की जेतै कि नहि जेतै? आँय, कीड़ा मकोड़ा के केना नहि जेतै? जेकर घर नीचा है, भगवान के दया से कभी न कभी हेतै। ई बताओ, ई की हाल है? की हाल है ई? देखियौ तऽ की हाल है के। एतऽ देखियौ जे ई घर जे छै अगर पानि ई की हाल है? तऽ ओ सरकार सरकार के हेलै नाम के लिए सरकार आबै है, वोट लऽ के चलि जाइ है के। तऽ ई बताउ, ई के सफाइ करतै? हम सब सफाइ करबै? नाम के लिए आबै है के। ओहन सरकार के भगेबै नहि। हाँ, किया वोट देबै गे? कोई झूठे के नाम के लिए के पैसा लालच दऽ देतै, ओकरे के ओकरे पैसा से अपना सबके घर चलि जायत। हाँ, कि ओकरे के 5 किलो चावल आ 5 किलो आटा दऽ, चावल दालि दऽ देतै तऽ भऽ जेतै काम? जेकरा घरमे 20-20 किलो लागे है, 40-40 किलो लागे है। हाँ, ये देखे देखो ने नाला। तऽ ई जहन जे पानि जे अहाँके भरैत हेतै आरो तऽ घरमे घुसि जाइत हेतै? हैया देखियौ, मकान बनेलियै है पैसा के चक्कर में। ओ 2 मंजिल हवा खड़ा के लिए है, 5 फुट नीचे ऊपर करेलिए पानि के चक्कर में। सब रोड पर रहते तऽ हमरा कोई दरकार नहीं है। की कहू, बहुत परेशान परेशान। 3 बेर बनेलिए मकान एहि लगा के। सब एही थाल पानि के चक्कर में? हाँ, एहि पानि के चक्कर में। अब ऊपर से पानिओ नहीं देत, पानिओ देत कोई शाम को देत पानि, कोई ड्यूटी वाला ड्यूटी जेतै, कोई गरीब दुखिया है, कोई काम नहीं करते तो खेती कहाँ से? हाँ, पानि के व्यवस्था 3 बजे से चालू करते पानी, 2 बजे से तो 5 बजा देते, पानि बीच में रोकि लेते। अब गर्मी आयत, मार्च आयत कि पानि रोकि लेत। ये कोई स्थायी है? एक रंग दियो पानि, पानि के दियो व्यवस्था। हमरा सबके तऽ यही फायदा चाही। 3 चीज अपना करू, नाला उला साफ करू आ पानि दियौ। अपन लोक ड्यूटी उटी करतै, अपना जे रोजी रोटी है कमा के खेतै। बस हमरा सबके यही फायदा चाही। तब ये देबै गे वोट, नहि तऽ नहि देबै। तऽ एहिबेर मतलब इहे मोनमे अइ? हाँ, बस मनमे जकरा मन मर्जी हेतै तऽ देबै। जरूरी नहि है हमरा ओ लालच देतै तऽ हम ओकरा देबै आ ओकरा देबै नहि। जकरा हमरा फायदा हेतै ओकरे देबै। ई आम लोग छथिन आर देखेलखिन हँ जे केना केना के हिनका दिक्कत झेलऽ पड़ै छै। तऽ देखियौ, हँ, मकान बनिते है के देखै छियै, तब बताउ। तऽ ई मकान बस पानि के लेल पानिमे पैसा बहा रहल छै? हाँ, पानिमे बहबै छै, कमाइ छै, बहा ओहिमे मकानमे लगबै छै खाली। कभी उधर कभी उधर, पूरा घरमे हेल जाइ पूरा। बारिशके मास सावन महीना अबै है ने तऽ पूरा भरि जाइ है के। आब बताउ, आब ओकरा सबके कोन बात है के? हमरा सबके की फायदा चाही? कोइ फायदा है गलीमे सरकारके रहिके? सरकार कथी करे? हमरा सबके कुछो नहि करैया के। कमाइ छी आ पानि जाकऽ मकानमे लगबै छी। कमाइ छी जे रोजी रोटी होइए से ओहि मकानमे लगबै छी। तऽ बताउ, बचाउ, गरीब आदमी मारल जेतै कि नहि जेतै? दू पैसा बचेतै कहाँसँ बचेतै? कर्जा लऽ लऽ कऽ मकान बनाउ, कर्जा लऽ लऽ कऽ 2-2%, 3-3% दै हइ, 5-5% पर कर्जा लऽ कऽ मकान बनबै छी। का हमसब कहाँ जेबै? स्थिति देखियौ केना छै ई। एहिमे जे पिलुआ फड़तै तऽ सहसहा कऽ घरमे घुसतै है ने, घुसि जाइ छै पूरा। हँ, कहियौ, की कहै छियै? पूरा पानि जब बारिश होइए ने, पूरा नल घरमे घुसि जाइए, गन्द बदबू, खाना भी नहि खायल जाइ हइ लोकके। तऽ बताउ, समस्या तऽ एहन भऽ जाइ हइ, ओहि कालमे खाना बनल आ छत फेके नहि पड़ि जाइ हइ के, कीड़ा एहने मोटा मोटा पिल्लू पिल्लू सब ओहिमे घुसैत रहैए के, एतना महकै हइ पानि जब ओहि कालमे बारिश होइ हइ तब। अब वो भी है, आया आया ना। देखियौ, एखन आरो अपनेसँ बात करबै हिनकासँ। आ पिलुआ कहै छथिन जे एहि बाटे सहसा कऽ कऽ घरमे घुसि जाइ छै। कैमरा पर जहन जे अहाँके जूम कऽ कऽ देखेने हेता तऽ अहाँ देखने हेबै जे हिनकर चेहरा भिनकि रहल छलै बता कऽ जे पिलुआ केना कऽ सहसहाइ छै थारी बाटी लगमे। इएह एतऽके जे छै से स्थिति छै। दावा सरकारके बड़का बड़का छै, लेकिन जे हाल छै से इएह छै। तऽ एतऽ जे धियापुता सब खेला लए निकलैत हैत तऽ चोट तोट सेहो खूब लगैत हेतै? हाँ, खूब चोट लगती है, हमेशा खुदती रहती है, काम कुछ नहीं होता। कुछ नहीं होता काम? नहीं, वही सीवर लाइन अभी पड़ा है, अभी मीठा पड़ा ही नहीं है। मेन रोड से पानी ले रखे हैं, हर बार पाइप कट जाता है, कुछ हो ही नहीं रहा है सही से। अहाँ कहि रहल छलियै, बड़ा नीक मैथिली बजै छलहुँ हेँ आ देखते अहाँ शुरू भऽ गेलियै अलगे। तऽ की नाम भेल? रिंकू झा। रिंकू झा, की की समस्या झेलऽ पड़ैए तऽ? ओतऽ तऽ पहिल बात गर्मीमे बहुत दिक्कत होइ छै पानिके। ठण्डामे जे चीज चलै छै, लेकिन गर्मीमे बहुत एक्सेस दिक्कत भऽ रहल छै पानिके। ताहि दुआरे इएह निवेदन करबनि हुनका सभसँ जे कमसँ कम पानिके कऽ दियौ। आओर बच्चासभ कीचड़ भऽ जाइ छै तऽ निकलयमे दिक्कत भऽ जाइ छै। जहाँ तक एतऽ सब्जी लेबयमे बारिशमे दिक्कत होइ छै। ताहि दुआरे हम इएह निवेदन करबनि हुनका सभसँ जे कमसँ कम ई रोडके सूचना कऽ देबै लेल। जेना ई एखन देख रहल छी अहाँ सबके घरके अगुआइ रे आ ई दशा देखियौ, ई अहिना रहैया 12 महीना? रहै छै, 12 मास 36 दिन एनाहिए रहै छै। एहिसँ कोनो सुधार नहि छै। तऽ कोनो नेताके आसपासमे किनको नहि कहै छियै जे भेटघाट करै? नेता आबै छथिन तऽ कहै छथिन जे हँ कऽ देब। जहन ओ जीत जाइ छथिन तऽ झाँखो नहि आबै छथिन ओसभ। मतलब जीतलाके बाद तखो नहि अबै छै? नहि। तऽ हुनका की कहबनि? दुख होइ खूब ने? दुख तऽ बहुत अछि। कतऽ गाँवमे, कतऽ घर है? रामनगर, मधुबनी जिला। तऽ रामनगरमे एहिसँ बेसी सुविधा है कि एहिसँ कम सुविधा है? नहि, एहिसँ तऽ कम सुविधा अछि, बिहार छै ताहि दुआरे। लेकिन जहाँ तक ई प्रेमनगर सब बिहार बहुत नीक छै। अच्छा, ई एहि जगह जतऽ रहि रहल छी ओहिसँ बिहार नीक छै? बहुत नीक छै रहऽके लेल। हँ। एतऽ आरो अहाँके की नाम भेल? देखो कते सुन्दर बौआ। अच्छा, ठीक छै। हिन्दी मैथिलीमे हिनका असहज छथिन बाजोमे। मैथिलीए छथि ओ जे। लाज होइ छनि। कोनो बात नहि छै, धीरे धीरे इहो एक दिन टूटतै जे सबगोटा मैथिली अपने सब बजबै। हँ। एखन बात कऽ रहल छलियै ने हम तऽ ऊपरमे एगो भौजी छलखिन हेँ, ओ कहलखिन जे बात केलखिन जे अहाँ सब किनका तरफ से एलियै या फिर की कहै छै की करऽ लए एलियै, ई सब पुछलखिन। जिज्ञासा भेलनि जे हमर गलीके समस्या देखा रहल छथि हिनका सब। 5 साल के बाद ही हेतै बिल्कुल। तऽ कहियौ ने, तऽ हम माइक फेकै छियै। देख कतेक बढ़िआँसँ अहाँ बात कऽ रहल छलहुँ ऊपरमे। की कैला एते भड़कल छी से कहू? भड़कनाइ जायज, लेकिन हम देखायब। समस्या के जौन लिस्ट पकड़ायब ना तऽ अहूँ सब पीछे हटि जायब। पकड़ाउ ने तऽ, समस्या के लिस्ट पकड़ै लए आयल छी, पकड़ाउ ने। अहूँ सब पीछे हटि जायब। समस्या ने केओ समाधान नहि करै छै, केओ नहि कऽ पाबै छै। मेन समस्या की? एगो मेन समस्या अगर कहब? पानी ढंग के नहीं है, ऊपर से बेरोजगार सब बैसल है। कथी रोजगार देने छियै? बिल्कुल कतौ किछु नहि, ना गली, ना ठिकाना, ना स्कूल, ना पार्क, ना कुछ, ना मोहल्ला, ना जनता, केओ कुछ नहि। बताउ। स्वास्थ्य के की स्थिति छै एतऽ? कुछ कतौ नहि, कुछ बिल्कुल नहि। तऽ मतलब पूरा झेलने छी अहाँ। ऊपरेसँ गरमायल छलहुँ हेँ, तऽ आब जे छै से तऽ कहियो नीकसँ बतियाउ, कोनो जल्दबाजी नहि छै। राशन पानी क्यों नहीं दैया? हमरा तऽ राशन कार्डो नहि बनल है। हमरा तऽ नहि नहि, हमरा तऽ राशन कार्डो नहि बनल है, तऽ हमरा फ्री के किछु चाहबो नहि करी तऽ बुझले, बिल्कुल नहि। तऽ राशनो कार्ड नहि बनल है? ऑनलाइन फॉर्म भरलो और रिजेक्ट भऽ गेल। हमरा तऽ कुछ कतौ नहि है। कहै छै ने बच्चा के ईडब्ल्यूएस के फॉर्म, फॉर्म भरू, रिजेक्ट। ईडब्ल्यूएसओ नहि बनल? कुछ कतौ नहि। स्कूल के की व्यवस्था छै? बहुत घटिया सब स्कूल सब छै, जाहिमे बढ़िया स्कूल है ताहिमे औकात नहि पढ़बऽके। मतलब सरकारी में कोनो नीक व्यवस्था? बिल्कुल घटिया स्कूल है सरकारी। दावा तऽ बड़ा बड़का बड़का छै सरकार के। सरकार के दावा छै बिल्कुल बड़ा बड़ा छै। की कहलहुँ, नेता छोड़ जनता छोड़ दुनू छोड़। जनतो के जिम्मर भेटै छै तिमर जाइ छै, नेतो के जिम्मर भेटै छै तिमर जाइ छै। ई जे छै से तामस छनि हिनकर, ई तामस निकलबाको चाही आ निकल रहल छनि। तऽ ई निकलैत रहतै। एकटा युवा छथिन, हिनको से पुछबनि हमसब। की नाम भेल अहाँके? की नाम भेल? हमर नाम भेल मुकेश झा। तऽ एतऽके जहन हमसब घुमै छलहुँ हेँ तऽ एकटा कहलखिन जे चाची छलखिन हेँ जे ई गलीके अहाँके ई किरारीके युवा सबके विवाह नहि भऽ रहल छै, बस एहि लए घंटा घुरि जाइ छै जे एतऽके रोड नहि बढ़िआँ छै, आब थाल लागल रहै। हँ हँ, से तऽ ठीके कहलथि, विवाह दान तऽ ठीकेमे नहि भऽ रहल छै। बहुत बेरोजगार सब छथि, काज हेतै तहने ने विवाह दान हेतै। आब छुच्छे हाथे के ककरा पूछै छै, से वाला छै समस्या। तऽ एतऽ आरो की की दिक्कत होइया? आ रोड तक बतेलखिन। एतऽ जे छै ने से पानिके मेन दिक्कत छै, चाहे ओ बहैके हुए चाहे ओ आबैके हुए। एखन तऽ ठण्डी छै, एखनो दिक्कत छै। गर्मीमे जे छै से पानि नहि आबै छै गली तक। पूरा सप्लाई जे छै एक कोना ओहिमे देबाक चाही, एक कोना एहिमे देबाक चाही। तऽ की केने छै कि एके कोनासँ सप्लाई देने छै, तऽ पानि जे छै से गर्मीमे प्रॉपरली जेना अयबाक चाही तेना नहि आबै छै। ओहियो पर पानि जे आबै छै से 2 दिनमे आबै छै, 2 दिन नहि आयत आओर तेसर दिन आयल, मतलब 2 दिन गैप दऽ कऽ एना कऽ आबै छै। आ बहैके जे छै सेहो जे समस्या, किएकि नाला सब साफ नहि रहै छै, नाला सबमे पानि नहि बहै छै, ओ रोडपर आयत। एक रत्ती अगर कनि बारिश भऽ जाय तऽ लागै छै कते बारिश भेलै आ प्रेमनगर दहा जेतै। किरारी विधानसभा जे अछि कतहु एक रत्ती बारिश भेल किचपिच किचपिच तेना भऽ जायत, पूरा घिना दै छै। तऽ से सब तऽ समस्या छैहे। हँ। तऽ विधायकके पहिले नहि कहलियै अहाँ सब जे 5 सालसँ छलै तऽ एखन सिटिंग एम एल ए जे छै अहाँ सब? ई तऽ जे छथि ई एम एल ए किछु नहि काज केलथि। हँ, पहिले एहिसँ पहिले जे छलथि बी जे पी मे शामिल छलथि अनिल झा, से काज केने छलथि। हुनके देन छनि ई नाली आ रोड आ पानि। किएकि एतऽ जे छलैए हुनकासँ पहिले बहुत मारामारी होइ छलैए, पानि फेकैयोके तखन दिक्कत छलैए। नाला लोकके उपछि कऽ खाली प्लाटमे फेकै छलैए, तऽ खाली प्लाट जकर रहै छलैए से लड़ै छलैए। आओर पानि जे आबै छलैए पीबै लए सेहो जे छै तैयोपर मारि भऽ जाइ छलैए। आए दिन हम सुनै छलियै आइ ओहि लेडीजके कपार फुटि गेलै, आइ ओहि लेडीजके कपार फुटि गेलै। टैंकरपर ई डिब्बा डिब्बा डुब्बी फेकै छलैए तऽ कपार एक दोसरके फुटि जाइ छलैए। तऽ आए दिन ई सब समस्या छलैए। आ ई रोड जे अहाँ ठाढ़ छी एहिपर, इहो अनिले झाके देन छै। हालाँकि ओहि समयमे रहै कांग्रेसके सरकार, तैयो एम एल ए जे रहै असगरे बी जे पी के एम एल ए रहै, तऽ ओ पूरा काज करेने छथि, से सब तऽ भेलैए। लेकिन ई जे एलथि हँ ई किछु नहि केलथि हँ। 4 गो कैमरा लगा देलखिन हँ, चोरी होइते छै। 4 गो गेट लगा देलखिन हँ, सेहो चोरी होइते छै। ताहि सबसँ किछु नहि केलथि हँ ई काज। ई जे 10 साल रहलथि हँ ई किछु नहि काज केलथि हँ। बाद बाकी हिनका चेला। करै की छियै अहाँ एखन? हम तऽ एखन किछु नहि कऽ रहल छियै। हम एतऽ 94 यानि कि 94मे हम दिल्ली आयल रही। तऽ एतऽके सब खेल वेल देखने हेबै अहाँ? हँ, एहिठामसँ खेतसँ खरिहान तक देखलियै एहिठाम। पुनः ओ जे बल्ला फट बल्ला गाड़ि कऽ जे लाइट आबै से सब सबटा देखलियै एहिठामका सब राजनीतिक सब। तहियामे एहिमे की बदललैए? जहन सज्जन कुमार जी रहथि तऽ तहियासँ एकेटा जँ जँ जखन जखन आदमीके बढ़लथि हेँ तऽ अपन अपन जे होइ छै सबके सबके होइ छै, व्यक्तिगत पारिवारिक सबके छै, किएक तऽ पेट लऽ कऽ सब छै एहिठाम। तऽ आदमी रोजगारके लेल आयल छथि, किएक तऽ जिनका रोजगार नहि भेटलनि अपना मातृभूमि छोड़ि कऽ केओ नहि चाहै छथि जे दोसर भूमिपर हम। तऽ एखन जे सिटिंग एम एल ए छथि से की सब केलथि हेँ? एम एल ए साहब एकेटा चीज केलथि हेँ जे अनिल जी जे सब काज छोड़ि गेल रहथिन ओकरा जाकऽ आगाँ घसकेलथि हेँ, फाइल सब जे पर छलियै पहुँचल। हुनकर आम आदमीमे केहन रिश्ता छनि जे भेँट घाट करै छथि कहियो? देखियौ, अहाँ देखने हेबै जे साइकिलवला जे सब रहै छै आ स्कूटरवला, ओ छोट छोट गली तक जाइ छै। आ जे स्कॉर्पियोसँ चलै छै ने, पेजेरोसँ, तऽ ओ सब मेन रोडसँ जाइ छै। इम्हर आबि जाउ अहाँ, इजोत हेतै। हँ, मेन रोडसँ जे आदमी जाइ छै तऽ ओ मेने रोड बड़के आदमीके आ बड़के चौड़गरे रोडसँ निकलै छथिन। तऽ कए गो स्कॉर्पियो खरीदले था ओ? आब देखियौ, से तऽ हमरा नहि, एहिके लेल तऽ हम नहि देखै लए गेलियै हँ, लेकिन जखन आदमी अबै छथि तऽ मेन मेन आदमी, जहन अहाँ ग्राउंड लेवलपर जेबै तहने ने पता चलतै। अहाँ बॉलिंग करबै तहन ने पता चलत जे बॉल एहि पिचपर पकड़ै छै कि उड़ै छै। तऽ बॉलिंग नहि केलखिन ओ एहि पंचवर्षीयमे, चाहे ओ जाए बेर विधायक छलखिन हँ? देखियौ, केलखिन, वएह तऽ कहलहुँ, जे काज छोड़ि कऽ गेल रहथिन अनिल जी, ओकरा आगाँ केलथि, जाहिसँ अनिल जीके रहनि। अहूँ सुनने हेबै, अहूँ मैथिले छी। कहै छी कि ओ पेपरमे बहुत काज केलथि, ओना जे छै हमरा सबके ओ काज जे छै से देखाइए नहि दऽ रहल अइ कि केलथि की। हँ, समस्या देखाइ कहिया दै छथि? है, ओ देखाइ अपने नहि दै छथि। ओ पता नहि कोन दुनिआँमे रहै छथि। ओ जे छै से एकदम मस्ते रहै छथि। कहियो दर्शनो दैतथि तऽ हमर सबके आँखि जे छै से तिरस्कार भऽ जैतै। शुरूमे अनिल झा विधायक बनलै, ओकरे पाइपलाइन बिछायल छलै, आओर आज अनिल झा जिंदाबाद। हमनी के अनिले झा के बनी हो भैया। नमस्कार। की लागि रहल एहि बेर चुनाव के? बीजेपी निकलते हैं। अच्छा, तऽ की केना काज एतऽ, रोड तोड? रोड तऽ बुढ़बा बुढ़बा गिरै छै तऽ ओकर हाथे टूटि जाइ छै, टाँगे टूटि जाइ छै, जनी जात गिरै छै ओकर पैरो टूटि जाइ छै, पिछल जाइ छै। ये सब प्रॉब्लम छै। बहुत बच्चा नालीमे खसि पड़ै छै। बिजनेस सबके बहुत प्रभाव छै, बिजनेस पर प्रभाव पड़लै, काम धन्धा नहि चलै छै, इएह सब प्रॉब्लम छै। मतलब सड़क दुआरे, सड़क पर पानि लगै छै ओहि दुआरे? हँ, आर तरह तरहके, मतलब कि स्वास्थ्य विभागके मतलब मे मतलब बहुत बच्चा सब बीमार पड़ै छै, बदबू तक दै छै, गन्ध छै जकर हिसाब नहि। तऽ एहिबेर तऽ अहाँके बड़का बड़का घोषणा भऽ रहल छै जे बुजुर्गके एते 60 सालके बादमे एते रुपया देबै, 70 सालके बादमे एते रुपया देबै। हँ हँ। तऽ की लागि रहल अइ? आ पता नहि, देतै कि नहि देतै, तऽ भगवान मालिक छै या जे देतै ओ मालिक छै। हँ। एहिसँ पहिले किछु भेटल? नहि, किछु नहि, आइ तक कहियो किछु नहि भेटलै हँ। 35 सालसँ किराये पर छियै ने? हँ, 35 सालसँ किराये पर छियै। 8000 रुपया किराया दऽ रहल छी। आ गाम कतऽ भेल? सीतामढ़ी, भैरव कोठी। तऽ ओतऽसँ जे एलियै अहाँ एतऽ, तऽ शहरवला किछु फील भऽ रहल अइ? मतलब महसूस होइए रास्ता घाट देख कऽ चाहे किछु? ई तऽ जेना गाँवके घर छै तेनाही छै। कोनो रास्ता एकर ठीक नहि छै, बदबू तक छै तऽ जेकर ठीक नहि, बहुत बदबू छै। मुख्य 3 गो समस्या की अइ अहाँके एतऽ ई विधानसभासँ? विधानसभासँ समस्या अछि, एक तऽ प्रशासनके कमी छै, प्रशासन ठीक नहि छै, गलत आदमीके सही ठहरा दै छै। कएटा लड़कीवला मैटर अयलैए तऽ हम मारधार केलियै, मार करऽमे अफलातून छी, आओर प्रशासन ओकर भऽ जाइ छै पैसा लऽ कऽ। कतेक बन्दाके मोबाइल लोक छीन कऽ भगै छै तऽ हम पकड़ि कऽ ओकरासँ मोबाइल छीन कऽ दऽ दै छी। ओहिमे पुलिसवला ओकरे भऽ जाइ छै, चोरे चुहारके, हमर होइ छै नहि, तऽ हम पुलिसोके मारि देने छी थप्पड़। हम कए बेर अमन बिहार थानामे कए बेर मारने छियै। तऽ मतलब ई जे मारधार करै छी तऽ अपना लेल कि मतलब केकरो आर लेल, समाज सेवा कऽ रहल छी? पब्लिकके लेल, समाज सेवाके लेल। एहि रोडपर कोनो ककरो मारऽ लगै छै तऽ हम कूदि कऽ बचा लै छी, मार कऽ लै छी ओकरा लेल हम। हँ, खूब सब जनै छै एहिठाम। आ भरि दिन जय श्री रामके नारा लगबै छी। आ रोड बड्ड खराब छै, बड्ड परेशानी छै एहि एरियामे, बड्ड परेशानी छै, एतेक परेशानी छै जे कहियौ नहि। हँ। तऽ पुलिसके जे थप्पड़ मारलियै से कैला मारलियै? मतलब ओहो दोसरेके लेल? ओहो दोसरेके लेल। पुलिसवलाके थप्पड़ अमन बिहारमे मारने रहियै हम दोसरेके लेल। 70 फुट थाना रहै, हमर घरवाली चप्पल मारने रहै पुलिसवलाके। अरे बाप रे। हँ, इएह घरवाली छै हमर, मारने रहै, फट से चप्पल गालमे खींच देलखिन। होशियार सिंह यादवसँ हमरा पंगा भेल रहै, तऽ हम तऽ सीतामढ़ीके छी, बाम जायवला छी, मरबू नहि तऽ मारि देबौ सबके, सीधे बात, बदमाशी नहि। एतऽ की करै छी? एतऽ हम सिलाइ डिपार्टमेंटमे काज करै छी आ नहि तऽ मजदूरी करै छी। इएह मलबा उलबा ढोइ छै गली गलीमे। तऽ खूब मलबा ढोऽ पड़ैत हैत, किएकि एतऽ खाली मलबे मलबा छै। हँ, डम्पर खसबैली, माल ढोइली, ठेका से लेली, मजदूरी कैली, अपन कमैली खैली। 8000 रुपया महीना देली मकान मालिकके। इएह सब छै एहिठाम। पूरा परिवार रहैया अहाँके एतऽ? पूरा परिवार रहै छी, 5 आदमी रहै छी सब। 5 आदमी? हँ। आ कमाय वाला कए गोटा? हम अकेला छी, एकटा बेटा कमाइ छी, पढ़ाइ लिखाइ छोड़बा देने छी। कैला? आर्थिक स्थिति कमजोर। कहै छै केजरीवाल खूब अहाँके पढ़ाइ लिखाइ के लेल काज कऽ रहल छै। केजरीवाल किछु नहि कऽ रहल छै, सब झूठ बात छै। आ देखियौ, एतऽ पानि फेर छपाक से पड़त देह पर अपन सबके। देखियौ, ई गाड़ी गेलै आ पैर पर अहाँके पड़लै पानि। हँ, बहुत आदमी तऽ मारुति लऽ कऽ जाइ छै, छीटा पड़ा दै छै विद्यार्थीके, विद्यार्थी ओकर शीशा तोड़ि दै छै, मारुति तोड़ि दै छै, मारऽ लगै छै। एहिठाम से समस्या छै। आ पानिमे मतलब केना जेतै आदमी? तब विधायक किछु नहि कहलियै कए बेर? विधायक कोनो सुनवाइए नहि करै छै। ओ अबै छै तऽ सीधे कहै छै, साला मेरे सामने तेरा क्या औकात है, मेरे सामने तेरा क्या औकात है। आ फोड़ फाड़ि देबै एक दिन ढङ्गसँ तऽ सब औकात ओकरा मालूम पड़ि जेतै। हम जय श्री राम कहै छियै तऽ हमरा लोक पागल कहै छै। आ एक दिन पागलसँ भेँट करा देबै ऋतुराजके हम ढङ्गसँ, एहिमे कोनो शकवला बात नहि छै। तऽ एहि बेर किनकासँ? बीजेपी के देबै वोट हम। अच्छा। हाँ। खुलि कऽ? खोलि कऽ, एको रुपया कहियो ककरोसँ नहि लेलियै आ नहि लेबै, लेकिन देबै बीजेपी के। नहि से क्रांतिकारी आदमी छै अहाँ। हाँ, नीक आदमी छै, बीजेपी भी नीक छै, बहुत नीक छै। एहिठमासँ जहियासँ हम रहि रहल छी, ई केजरीवालके सरकार जहियासँ भेलैए ओ हवा हवाइ खाली ओ दैत एलैए। एहिठामका स्थिति जे छै से देख लू, कहियो कटरिया रोड, कटरिया रोड, नागलोइ कटरिया रोड परमे कहियो कोनो तरहक काज नहि भेलै। ई सब दिन खाली हवा, जे ई एहिठमका विधायक जेहन चुनिके केजरीवाल देलखिन, ई सारा अपन प्रॉपर्टी बनेलक। एहिठाम आबिकऽ अगर जाँच करऽ, एहिठाम आबिकऽ कोनो तरहक काज रोडपर नहि भेलै। ई केजरीवाल तेहन आदमीके, मतलब आदमीके एहिठाम विधायक बनेलक जे ओ सब अपन पूँजी बनेलक, अपना घरक काज बनेलक। एहिठमा देखैवला केओ कतहु नहि छलै हँ। ई एहिसँ पहिले जे किछु कयल छलै हँ तऽ कनि अनिल झाके जरूर कयल छलै हँ, अनिल झाके जरूर कयल छलै हँ, ओकर सिम्पैथीके लोक एहिठमका छै। लेकिन सामने बादमे जे विधायक जे ई बनल हँ अहाँके ऋतुराज, ई कतऽसँ उपटि कऽ आबि गेल, जेना केजरीवाल आबि गेल तेनाहिते ओहो आबि गेल। आइ तक दर्शन नहि देखलियै नहि ओकरा, हम ककरो दर्शन नहि भेलैए। ओ कहियो दर्शन ऋतुराज नहि देलकै, हम चिन्हतो नहि छै ऋतुराज के छियै, बुझलहुँ कि नहि। ओ अपन प्रॉपर्टी बनेलक जे चारि दू पुस्त तक अपन बाल बच्चा खेतै। आब ओकरा नहियो विधायक भेलै तऽ कोन फर्क पड़ै छै। सएह स्थिति छै एहिठामका, सभटा हवाइवला बात छै, कोनो शहर जमीनपर किछु काज। टीवी पर तऽ बड़का बड़का बात बजै छै तो। टीवी पर तऽ आब एहिबेर टीवीए हुनका देखेतनि, एहिबेर हुनका टीवीए देखेतनि। अपना विधायकके ऊपरमे अगर अंकुश नहि लगेलथि तऽ ओहो तऽ ओहने आयल छथि ने, हवे हवाइसँ अन्ना हजारेके गर्दनि परमे चढ़ि कऽ अयला, अन्ने हजारेके धोखा दऽ कऽ। आइ केजरीवाल ई कहौथ जे जतेक आदमी हुनका बनेलकनि केओ सङ्गे छनि, सब छोड़ि कऽ भागि गेलनि। किया? हुनकर हुनका जे छनि से की नाम चापलूसबाज आदमी हुनका सङ्गे लागि गेलनि, नीक लोक जे छलै सब सब छोड़ि कऽ भागि गेलनि। ई अपने सबसँ खतम छथि। अगर अहाँ कहब जे एगो मुख्य समस्या बताउ तऽ की बतेबै? मेन सबसँ मुख्य सबटा समस्ये छै, जखन चलले नहि हैत रोड परमे तऽ सबटा समस्याके जड़िए छै अव्यवस्था। एहिठमासँ अहाँ निकलू रेलवे स्टेशनके बादमे साँझ पड़ैत नहि जा सकै छी, अगर 5000 टका अहाँके पासमे रहत चक्कू मारिके छीन लेत। दिल्लीमे? दिल्लीमे एहिठमा एहि रेलवे लाइनके बादमे अगर 5000 रुपैआ अहाँके पासमे रहत तऽ बिना चक्कू मारने अहाँके नहि रहत, ओ छीन लेत। की व्यवस्था छै ई? ई ककर व्यवस्था छी? मुख्यमंत्री कथीके वास्ते? मुख्यमंत्री कथीके वास्ते? मुख्यमंत्रीके सारा जवाबदेह सारा थाना ओकरा अन्दरमे छै। एको बेर एको बेर कहलकै जे कि हमर प्रशासन नीक हेबाक चाही, नीक रहैके चाही, हमरा सङ्गे अन्याय किया कऽ रहल यऽ? तेसर बात, एहिठमा जतेक छै अहाँके देखै छियै जे हुनकर एखन प्रशासन हुनकर छनि श्रम मंत्री, एहिठमा गार्डके जे नौकरी करैए सबके सब अपन झूठेके अपन गार्ड एगो छोटका छोटका अपन गार्ड खड़ा भऽ गेल हँ, सब ठिकेदार भऽ गेल हँ आ सब ठिकेदारमे शोषण कऽ रहल छै। जतेक एहिठाम बिहार यू पी के आदमी छै सबके गार्डमे ओ 10,000मे ककरो 5,000मे 7,000मे खटबै छै, पेट नहि भरै छै। ई शोषण कऽ रहल छै ठिकेदारी, एहिपर की अंकुश लगलै? किछु नहि। की लागल? मंत्री कतऽ गेलनि? श्रम मंत्री हुनकर अपना कमाइके जोगाड़ केलथि, सब ठिकेदारसँ पैसा लै छथिन आ सारा ठिकेदारसँ पैसा लऽ कऽ अपन ओ अपन पेट भरै छथि। कोनो अंकुश नहि लागल एहिपरमे। अहाँ एतऽ की करै छी? हम तऽ ओ ठिकेदारिए लाइनमे छी, कतहु अथीमे की नाम छै गार्डेके लाइनमे छी। हमरो सङ्गे तऽ वएह समस्या अछि, अवस्था भऽ गेल। आप बीती बता रहल छी अहाँ? हँ, ओ दुर्दशा हमरा सङ्गे जे भऽ रहल छै से सभटा करोड़ो आदमीके साथमे भऽ रहल छै। मने एहिठाम लाखो आदमी जे गार्ड हेताह ओ जे ओहि प्रवृत्तिमे जे हेताह गार्डमे हुनको सङ्गे इएह भऽ रहल छनि, कोनो अंकुश नहि। तऽ एना होइ छै कि मतलब राज्यके मतलब राज्य वाइज स्टेट वाइज अथी कऽ दै छै कि भेदभाव भऽ रहल छै, जेना अगर बिहारके छै या फेर नॉर्थ बिहारके मिथिलाके छै तऽ बेसी भेदभाव कऽ दियौ। भइए रहल छै, भेदभाव भइए रहल छै। हमरा सबके एहिठाम कोनो तरहक खाली नाम कहबै छी बिहारके, हमसब बिहारके छी। आइ दुर्दशा जे बिहारके अन्दरमे भेल एहिठामका पलायन जे भेल हँ आ एहिठमा आबिकऽ जे दुर्दशा बिहारीके अछि, ई शोचनीय स्थिति अछि। तऽ पलायन के लेल भेल रहै? ओ तऽ दुर्दशाके सुधारऽके लेल भेल रहै ने। बिहारके भेलै पलायन तऽ तखनेसँ भेलै जखन लालूके राज एलै। ओ मतलब की नाम छै बैसले बैसले ओ मतलब की नाम छै जे घरे बैसल बैसल जतेक छै से छटनी कऽ देलखिन, एको कोनो बहाली नहि केलखिन। ओहिठामसँ लालूके टाइम 90मे ओहिठामसँ प्लान शुरू भेलै जे आइ पूरा बिहार खाली भऽ गेलै। सभक घरमे ताला लागल छै, एखन सभक घरमे ताला लागल छै। एक मैसेज दऽ रहल छी, सब पार्टी बीजेपी हुअ, बीजेपीके लऽ कऽ नीतीश कुमार आइ तक रहलखिन कि नहि, आओर बीजेपीके मैसेज दऽ रहल छी सुधरू, नहि तऽ नया पार्टी एतै तऽ जनताके पासमे विवेक रहतै, जनता पासमे ओकर अथी रहतै, अहूँके उखाड़ि कऽ फेकल जायत। एहि बेर हमसभ तैयार छी। हम जिन्दगी भरिसँ हम सेवा केलहुँ, लेकिन सेवा तऽ केलहुँ, लेकिन हमरा सङ्गे अहाँ भेदभाव केलहुँ। अहाँके की मजबूरी भेल जे कि अहाँ नीतीश कुमारके सब दिन अहाँ सङ्गे रखने छियै? अहाँके की मजबूरी अछि? यदि अहाँके मजबूरी अछि तऽ हमरो मजबूरी अछि जे हम अपना राज्यमे जाइके लेल कोन व्यवस्था करबै। नया पार्टीके चुनिकऽ अहाँके हम हटायब, कहि देलहुँ एकदमसँ, ई हम घोषणा कऽ रहल छी। जिन्दगी भरि अहाँके सेवा केलहुँ, लेकिन हमर अहाँ कहियो नहि हमरा सबके देखलहुँ। अहाँ प्लान केलहुँ, हमसब बिहार छोड़िकऽ जहाँ तहाँ भागि गेलहुँ, जहाँ तहाँ छी, बिहार पूरा खाली भऽ गेल। ई हम मैसेज दऽ रहल छी अहाँके। बड़ा नीक बाजि रहल छै। जेना वएह हम कहि रहल छलहुँ जे पलायन जे भेलै, लोक सोचलखिन जे ओतऽसँ हटब हम, हमर जीवन सुधरि जायत। नहि यऽ है ने, लोक सोचलखिन, लेकिन हालाँकि पलायन कहियोके लेल राज्य लेल नीक नहि होइ छै। लोक केहन रहै, लोक एलखिन, केओ सोचै छै, लेकिन की सुधरल अहाँके? आइ एकटा हम नीतीश कुमारसँ कहै छियनि जे एतेक दिन सबसँ बेसी मुख्यमंत्री भेलखिन ओ, आइ तक एगो सुइयाके कम्पनी खोललखिन? ओ सुइके कम्पनी खोललखिन। आखिर लोक काज कतऽ करतै? कम्पनी खोलबै तहीमे ने काज करतै। ई खोलबे नहि केलखिन। ई झूठे खाली खाली पीठ थपथपेलथि जे कि हम एना केलहुँ, ओना केलहुँ, एना केलहुँ, लेकिन एकटा कहियो कहियो ओ कोनो तरह कम्पनी नहि खोललकै। आखिर मजदूर तऽ काज करतै कम्पनिएमे तऽ तहन तऽ घर दुआरि छोड़ि कऽ पलेबे ने करतै। आखिर पेट तऽ चाही, आखिर तऽ ओकरा खायके वास्ते चाही। ताहि दुआरे प्लान केलकै हर आइ आइ हम एकटा बात कहि रहल छी जे बिहार आइ सब प्रदेशसँ आबिकऽ हर जगह काज करै छै। आइ आइ कतुको दोसर प्रदेशके आदमी बिहारमे आबिकऽ एकोटा काज करैए? एको गेल हम बिहारमे काज करै वास्ते? किएक? बिहारमे किछु छैहे नहि। बाउल आ पानि, बस बाउल आ पानि अछि, बस वएह खाउ। ताहि दुआरे प्लान केलक। हर स्टेटमे कतहु एहन जगह नहि भेटल जे बिहारके आदमी नहि छै। एहिठुमा जूता सिलाइसँ लऽ कऽ चण्डी पाठ तक सभटा बिहारी अछि। ठेला रिक्शा जतेक अछि, ई दुर्दशा ककर? ई दुर्दशा के केलक है? ई दुर्दशामे एहिमे बीजेपीओ शामिल अछि, एहि दुआरे जे ओकरा बार बार ओकरा ओ बार बार ओकरा की नाम छै जे मुख्यमंत्री बनाके निकम्माके बर्बाद कऽ देलक हँ, पूरा बिहारके सत्यानाश कऽ देलक हँ। एहिमे इहो दोषी अछि। हमसब हमसब एतेक क्रोधित छी जे विकल्प नहि भेट रहल यऽ। अगर विकल्प भेटत तऽ दुनूके साफ कए देबै, राजद सेहो जा आ सङ्गे सङ्गे जे ई भ्रष्टाचारीके सङ्ग दै रहल यऽ बीजेपी, इहो जा। एहिबेर बिहारमे सबक सिखेबै। आबि रहल छी हमसब, बिहार जा रहल छी, चुनावके इन्तजार कऽ रहल छी, चुनावके इन्तजार कऽ रहल छी। विकल्प भेटतै, उखाड़ि कऽ दुनूके फेक देबै। कतेक सालसँ रहै छियै एतऽ? एहिठाम हम रहै छियै 22 सालसँ। 22 सालमे किछु दशा सुधरलै अहाँके? दशामे परिवर्तन एलै? किरारीमे परिवर्तन तऽ भेलै, लेकिन उम्मीदके आधो नहि परिवर्तन भेलै। की सब दिक्कत हो झेलऽ पड़ैए? एहिठाम जे बेसिक समस्या छै वएह सबसँ पैघ समस्या छै। बेसिक समस्या जेना गन्दा पानि आबैके समस्या छै, जेना रास्ताके समस्या छै, गली नहि बनल छै, अनियमित रूपसँ कोनो गली बनल छै, कोनो नहि बनल छै, कोनो सड़क जे छै बहुत खराब छै, पैदल चलैवला नहि छै, गाड़ी लऽ कऽ जेनाइ तऽ बड़ा मुश्किल छै। विधायक की केलथि पिछला 5 सालमे? पिछला 5 सालमे विधायक जे केलथि अपने लेल केलथि, पब्लिकके लेल नहि किछु केलथि। किछो नहि केलथि? एलथि आ भेट घाट केलथि कहियो? आबै छथि, हुनकर जे अपन कार्यक्रम होइ छनि ताहिके अनुसार आबै छथि, लेकिन ओ अपना मर्जीसँ जे होइ छनि से करै छथि। जन मतलब जनसाधारणके आवाजके ओ नहि पहचानै छथिन, जनसाधारणके समस्याके ओ नहि देखै छथिन, जनसाधारणके जे बेसिक आवश्यकता छै ताहिपर ओ ध्यान नहि दै छथिन। जकर प्रमाण अछि जे एहिठाम ई गलीके देख लियौ जे पैदल चलैवला रास्ता नहि छै, एहिठामक स्थिति देख लियौ जे एहिठाम पैदल चलैवला रास्ता नहि छै। तऽ 10 साल हुनका मौका भेटलनि, ककरो 2-4 महीना मौका भेटै छै, हुनका 10 साल मौका भेटलनि। आ 10 सालमे सब गलीके स्थिति अहिना छै? सबके स्थिति अहिना नहि छै, लेकिन हमरा सबके अहिना छै तऽ हम बुझै छियै जे सभक अहिना छै। बरसातमे तऽ आरो बहुत दिक्कत होइत हैत? बरसातमे हमरे नहि दिक्कत हुए, एहि रास्तासँ गुजरैवला प्रत्येक व्यक्तिके, प्रत्येक जीव जन्तुके दिक्कत होइ छै। दुर्घटना सेहो घटैत हेतै खूब? बहुत। एतऽ जेना बाहरसँ जे अहाँ सबके लोक कुटुम्ब सब अबैत हेता सेहो सब दुषते हेता? बजेबे नहि करै छियनि, शर्मके कारण बजाबै नहि छियनि, जे कहता जे कोन जङ्गलमे रहै छी, कोन जहन की राजधानीमे छी। हँ, जहन की राजधानीमे छी, कोन गड्ढामे रहि रहल छी। की केना लागि रहल है एतऽ? हमरा सब तऽ एहि मूवमेंटमे छी, जे हमर काम करता तिनका हम वोट देबनि, सीधी सी बात। जो मेरा काम करेगा वो राज करेगा। कीड़ा मकोड़ा गलीमे घर जाइए, केओ देखैवला नहि, खाली वोट लै बेरमे सब आबि कऽ कहता हमरा वोट दिअ तऽ हमरा वोट दिअ, हमरा वोट दिअ। से आब पब्लिको जागरूक भऽ गेलनि हँ, जे काज करथिन तिनके टा वोट देतनि। रास्ता पेड़ा लए की कहबै, बड़ा घिनायल अइ। हँ, बिल्कुल घिनायल यऽ। एकटा मानि लिअ केओ बीमार पड़ि जायत ने तऽ अबै जाइके लेल पर समस्या अछि जे राति बिराति कतऽ लए जायब बाल बच्चाके। तऽ 40 साल पहिले जे घर गाम छोड़ि कऽ एलियै एतऽ, तऽ सोचने हेबै ने जे राजधानी जा रहल छी तऽ अलग जीवन शैली रहत? बिल्कुले ने, बिल्कुले ने। सब अपन भविष्यके तऽ सब सोचै छै ने। बदलल किछु? किछु नहि बदलल, ओहिना के ओहिना छी। 40 वर्षमे ओहिना के ओहिना छी। तऽ 40 सालमे नहि बदलल तऽ होइए जे आब लौटी फेर? आब लौटी से आब की लौटब, आब सब एहिना लॉलीपॉप दै छथिन, लौटे कहियो नहि, लौटलहुँ कहियो नहि। लॉलीपॉप एहिना सब दे, सब दिन देलखिन हँ, सब जे जते नेता एलथि हँ, आ बदलल गेल किछु नहि। तऽ एहिबेर की अपेक्षा है नेतासँ अहाँके? जो काम करेगा उसको वोट देंगे भाई, सीधी सी बात है। कोन गाम घर है गाँवमे? हमर घर झंझारपुर अछि। देखियौ, समस्या इएह कहै छै जे बहुत जगह हमसभ गेलहुँ तऽ ओतऽ लोक अहाँके बाजऽसँ कतराइ छथिन कैमरापर, लेकिन ई एकटा पहिल विधानसभा भेटला जे लोक बजा बजा कऽ अहाँके पूछै छथिन जे हमरो सबसँ बात करू। एहि लए नहि जे हुनका कैमरा पर आबऽके छै, एहि लए जे हुनका सबके समस्या बेसी छै।